कोनो मनोकामना हेतै, ओहि मनोकामना के पूर्ति के हेतु संकल्प के आवश्यकता प्रथम आवश्यकता होइ छै। बिना संकल्प के को सिद्धि के प्राप्ति नहि भऽ सकैए। जे भी अहाँके मनोकामना अछि, ओकर सिद्धि के प्राप्ति जब तक अहाँके संकल्प नहि हेतै, तब तक नहि भऽ सकैए। ताहि दुआरे संकल्प सावधानी पूर्वक सब कुछ लऽ कऽ, ध्यान पूर्वक, परमात्मा के ध्यान करैत संकल्प सब आदमी कऽ लिअ। संकल्प करू, बोले जाओ। ओ विष्णु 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 श्रीमद भगवतो महापुरुषस्य विष्णो राज्ञया प्रवर्त मानस्य अद्य ब्रह्मणो अह्नि द्वितीये राधे श्री श्वेत बाराह कल्पे वैवस्वत मनवंतरे अष्टाविंशति तमे कलयुगे कलि प्रथम चरणे जम्बूद्वीपे भूलोके भरतखंडे आर्य अंतर्गत मिथिलायाम क्षेत्रे मधुबनी जनपदो लखनऊ प्रखंड अंतर्गत पूरे ग्रामे श्री जगत जननी जगदम्बा काली देव्यै समीपे अद्य शुभ मासे कार्तिक मासे शुभ पक्षे पक्षे शुभ तिथौ चतुर्दश्याम तिथौ शुभ नक्षत्रे हस्तोपरांत स्वाति नक्षत्रे। अपन अपन सब आदमी लऽ लिअ। अपन अपन जे गोत्र अछि, गोत्र लऽ लिअ। गोत्रस्य उत्पन्नो मम कायिक वाचिक संसारिक सकल पाप क्षय पूर्वकम चतुर्विध धर्मार्थ अर्थ धर्म काम मोक्ष पुरुषार्थ प्राप्त्यर्थम धन लक्ष्मी विद्या आयुष प्राप्त्यर्थम श्री शांति कलसाय वरुणाज्ञावाहिनी वरुण देवता पंच देवता ये रख दियो पात पर। ग्रुप खोल। अब सब आदमी अपना अपना पात के पास में हाथ स्पर्श करू, हाथ से छू लिअ पात पर। जतऽ पूजन के सामान राखि रहल छियै ने, पत्ता पर अक्षत सब रखलियै फूल के, ओते दहिना हाथ से स्पर्श करू। पृथ्वी माहि वंशे ओम धान्यमसि धनही देवान प्राणाय।